छी नहीं एलो हा कहाँ एलै देखा सब चीज है अधन और चढ़ा के राखने छियै एकदम से सब किछु ओरियाल छै भूख कहै तऽ छै जागले रह लगले आबै छियौ तब लोगो के हाथ के बात छियै हेतै तब ने हेतै गैस भूख से तऽ बना पेट भूख से। हमरा तऽ और ठाढ़ नहि भेलै सट सट अनार बनबैया की करबै कहाँ एलै हैया एले देखै छियै झटगरे लाब रहलकै एलै एक बोरा लए कऽ चाउर नहि देलकै तऽ की छै चाउर दए कहलियै चाउर नहि छै धाने देलकै तऽ ओकरा चट दऽ कऽ जो हैया मिल पर आ अरे बे। करबही की तुरन्ते तऽ के टिकै नहि छै आर बा वएह नहि आब देखै एकरा छी उसनबही साँझ हेतै आर बा उसनबही तब जाके एकरा पकड़ ने लए ने जो तऽ की खेबही तब अथी करबही आ ताबे जे छै से अनाज धान फेर खेबो करतौ छौड़ा चलि एतौ कोन फेर धान देना छौ सोहो न कहू कहलकै खखड़ी मे उड़ि गेल हाथ खखरी मे आधा तऽ ई बुझी बर्बादे भए जेतै तुरंत तुरंत कतऽ से लाबबै हम की करबै तऽ ठीके छै तऽ ओहो तऽ प्रतिष्ठा राखि देलकौ दूसरा जनरेटर राख कहलियै तऽ एक बोझ लेट जे लगलो एतेटा बोझ लार के कह आ कहै छै कुटी काटि दही आ लए जो आ काल्हि जन मे खटि दिह भेलै तऽ आब की करबही तऽ 2-3 दिन तऽ चलि जेतै ने तोह ई लए ले चलि जो मिल पर आ चूर थकुत के जहिना तहिना कुटि देतै अखनी कुटतै ना अखनी कुटबै तऽ तब आब करबी की तऽ हम जाइ छियौ कनि माल जाल के देखै भूख से कहबे करै छै की हमरा नहि सकबै भूख से जान रामचंद्रा बनलै करै छै देहारी आँय आ राम खेलना बनलै जुआरी वा झटका कमबै छै कमबै छै। आ छोटका हवा मे कमाइ छै उड़बै जे छै। कतऽ जाइ छी गे जाइ छियै मिल हे कतऽ जाइ छी मिल पर कथी छियौ गे धान छियै रे धान छियौ चुप न रे रसी से बज न धान छियौ कतऽ से लाबली गे चोरी भैया केली लाबलको भैया भैया लाबलक कहैत रहियै लाभ ना हेतै कहाँ जाइ छी मिल पर बेसिए छौ गे हँ कुटल जो बेसी मतलब ओ कथा लए जाइ छी रे है तब तऽ हम अपन काम करबै आ कि तोरा आरके काम केना पूरबौ कोन काम करबिही तू ऐ सब घर परिवार में भूख जाइ छै हम अपन काम में छियै सब प्राणी भूख से मरे छै तू तीन की दिना करा से हारल छियै 3 दिन से जुआ में बुझली आइ हमर पाली छै जीते के जीतबो करै छियै तऽ कोनो कम जीते छियै आजाद जीते छी अरे ला तब लहे कहै छै जुआ किसी को नहीं हे, हुआ चुपचाप रह हुआ तो केटा कृपाल भगत को हुआ वएह भगत हम छी नहीं तऽ रामचंद्र के फुरे दहारी आ रामचंद्र रामखल्ला बनि गेल जुआरी तऽ जुआरी नहि होइ छै तऽ ओहिना होइ छै हे जुआ हे जुए में हारल रहे पांडु धन संपत्ति कोई जुए में जीतना रहे के तऽ दुर्योधन तोहर जितना हम कुछ पाब लियो अखन तू तक की पाबी हे हमरो आरके खाय पिए छै चारिटा छोड़ा नून तेल जोड़ रही है पाँचटा बियरे चललै काल्हि खुमा ओहिना फ्रीए में भए जाइ छै कतऽ जाइ छियै दिमाग खराब हर हर खट खट राति मे दही रे, कतौ घर बहनी मे टाइम में नहि छै हर हर कोनो चीज। ए, कथी बिसरा गेल छी मारि मारि बिसरि जाइ छी कनि खेबै भूख लागल छै भूख लगल छै तऽ ऊपर माता भूख ना सबके ठीका लेना छियै दए दियौ ने कतऽ दए दियौ? रामचंद्र हे, तेरी भला में। बहुत जाकर दिन दशा हे आ देबो कहै छौ तऽ सुनै नहि छी केना केना बात नहि सुनै छी हाँ? भूख से दए दियौ ने। दए दियौ आ लए लियौ। बाबू देखलियै की करबै हम की करबै हमरा यऽ ओते शक्ति जे हम ओकरा पकड़बै आ घुमबै हैं ओहो लए कऽ गेलै की खेबही आब केना करबही घर दुआर मे आब एकटा बेटा कमा कमा आनि आनि कऽ दै छै ओहो लए जाइ छै। लए जाइ छै की करबै हम तऽ की करबै हर हर खट खट हर हर खट खट बिसा जाइ छै एक दिना भेलौ ने बड़ नीक की की भेलै भेल ओ एकोटा हाथ लगलै चलि गेलै ने चलि गेलै ने हारि गेली तऽ अहाँके ओ जुआ से कते हारि गेली सब कहै छौ ने हर हर ई खटखटी कतौ सुप सुप के बहरै छै ने ताकै छी कि मुँह मुँह में लड्डू छै जो ने भात खा के ने भात भात खा के ने खेबै भात कतऽ से एतै रे दिमाग सबटा अते अते खराब चाउर करै आनै छी खेलै लए तऽ अते अते चाउर कमा के देखी सबटा के नहि रुखान बैसला मे हम ठोकलियो तऽ कहने रहिया अथी बन जेना बकरी के नहि ठोकै छै तहिना ठोकि देबो हमरा टाइम पर भोजन टाइम पर रुपैआ है पैसा दो ना बुढ़वा देने राखे ला कौन लाने के लिए ओहि दिन ना कौन बुढ़वा देने चले पैसा तहिया से नहीं देली कोई दिन नहि सकै वाला छियो हम कथी कहते छापै छियै रे टका छापै छियै हम। नहीं ला, ला, मंगलसूत्र ला। हम नहीं वो हमर दुल्हा जे के मन छियै, है तो से करे जाइ जो हम की कहब अरे तोहर दुल्हा तऽ एतऽ जिन्दे छै तऽ मंगलसूत्र धोइ धोइ के पीबही तू उ एकटा गो निशानी छै हमर बियाह के हम नहि जायब निशानी दे तऽ हमरा खाना छै छै कथी कोनो चाही रामचंद्रा एकरा सनका के नाश कऽ देने बात कर छै जल्दी। सब खेल हम बुझै छियै बात कर। ने समाप्त कर सबटा दुनूटा हर हर खट खट सबटा अंगना में हेरो आबि मन कऽ। मे एको रति कहुना हइ छौ रे कोन भात लाजो नहीं बल्ले बल्ले एके रति ले मिस भए गेलै ना तऽ तुरंत चलि गेल रह पड़ि गेल रह तोरा 5 लाख टका जुआ में ना तू त घर का बर्बाद आबै छै गोड़ के बात कर के राख। हां खाना ये तो तर करे त या वरे से गोड़ हाथ होई शान देखा कते छै फर देखलियै मंगलसूत्र छीनै छलै कोनो ठीक न छै सब किछु छीन ओछारि के लए जाके बर्बाद कए देतै घर द्वार सब तऽ बिलेटिए गेलै सब किछु खा पी के बरबरि कए देलकै घर आंगना में। आब रहि गेलै माय रहि गेलै बाप रहि गेलै आ भनसिया रहि गेलै ई तीनू के खा के बैठ जेतै ओ छौड़ा रहि गेलै रामचंद्रा 4 गोरा रहलियै चारू के खा लेतै बेच कऽ आ चारू हारि जेतै जुआ की जाने गेलै के एकरा सिखेलकै के एहन बुद्धि देलकै जुआ खेलै लए हैं बुद्धि कोइ तऽ अपने सीखने हेतै ने के बुद्धि दै छै सब किछु के बिलटा के राखि देलकै घर अंगना में खाय पर आफत कए देना छै खाय पर आफत कए देना छै एकटा दाना नहि घर में भेटै छै भूखा प्यास सब मरै छै घर में भूखा प्यास सब मरै छै बचो नहि कोइ सकै पानि गरम करके दाबि दै छै गरम पानि पी के की करबै पेट में सब खोद दैत रहैया कते पानि पी पी के रहबै हम हैं बाप रे सहल नहि जाइ छै सहल नहि जाइ छै केना कऽ की करबै सुनै छियै कहू ने उ जे मतलब अहाँके मतलब काकी लागत ने ओहि दिना तऽ 2 दिना तऽ बाड़ी में से साग तोड़ के लाबि लेलियै अभियो नहि छै तरकारी नहि है नहि है तरकारी यहाँ तरकारी के कथी ले ओते माथा पैची करै छी एका दाना जौन एका दाना बाड़ी में से तोड़ लाब नहीं बुझते नहीं बुझला तऽ नहीं बुझते लेकिन तोरा न मान सम्मान फेंक के गैर सर पड़े मान उपमान फेंक फेंक के गैर गैर नहीं लगै छै कोनो डायरेक्ट गैर पढ़ै छै कथी हम यहाँ खाली श्याम बेटा राखने छियै से गैर सुनैत रहबै आ पढ़िए दै छै गैर ककरो भूर करै छै केकरा देखलियै गैर भूर करै से तऽ गैर नहि भूर करै छै जाउ ने बेटा मसारि लेबा चलि आउ ओते माथा पैची करबै तब तऽ खेलियै गामो घरमे रहि कऽ तरकारी आ दालि साग फल्लाँ चिल्लाँ कीन कऽ खेबै दालि तऽ बुझै छियै कीनै पड़ै से तऽ बुझलियै साग पात कीनऽ कते दिन 2 दिन तोड़ि के लाबि लेलियै चोरा के कते दिन 2 दिना लाभ ओहि दिना साग ऋण लेकिन बड़ी सुअदगर लगै छै ओ साग जाउ ने ओहिमे जाउ ने ओ खाद नहि देने छै छौरे पर मलकल छै ओ हँ तऽ जाउ नहि कोनो बात अखनी नहि हेतै ओहि कादमे जाउ हेतै तऽ छोड़ि देबै नहि हेतै तऽ अपन मचार आब कहीं जे मतलब अहाँके काकी जे घरमे रहतै तऽ हम केना तऽ घरमे रहतै बाड़ीमे नहि ने रहतै आ देख लेतै तऽ देखतै तऽ यहाँके फाँसी डायरेक्टे नहि ने दए देतै 2टा गारि पड़तै हमहूँ छियै ने धड़ाकना पहुँच जेबै की भेलो काकी की भेल यहीँके बोलो सब धोपऽ भाइ कहना रो अच्छा काकी हँ जाउ 2टा तोड़िए लेलकै की भए गेलै हम चीज भरि लेबै यहाँ जाउ ने काज हेतै हम जाइ छी तऽ हेतै लिअ जाइ छी जाउ ठीके रहलै।